करे है के मुझौसा आइ औते तऽ आइ भुखले रखबै आइ मुझौसा के आइ हम देखी ने आइ भुखले रखबै ओकरा हम भोरे गेलै से अभी तलिक नहि आयल है कोना गेलियै ये आर तोरी के एतेक बेर भए गेलै आ अखन तक जे छै से ई सागे बनबै छियै खाय ताय लए नहि बनेलियै देखै छियै चूल्हियो चौका नहि केलियै यऽ नहि देखै छियै अहाँके बौआ बौआ हरान करे है के सागो नहि बनेने छै भनसो नहि करऽ दे तऽ कथी कहै छियै हम ताबे हम खेत दिशा से एलियै लार तार बान्हि कऽ कहू तऽ ये खाना बनाउ चरसिन आब घर बेटी से बनाउ। सुतल रहै छै बच्चा बच्चा कहि के खाली अथी अहाँ करै छियै अहाँके बच्चा रहत तब ने हम अहाँके कऽ के खाय लए देब आब केना के रखबै बच्चा ओ अहाँके काम छियै ताबे हम खेत से एलियै यऽ बच्चो के लए कऽ खाना बनाउ आ हम आबै छियै कोबी पटा कऽ हँ जाउ बच्चा रहतै तब ने हम खाय लए देबै आ भनसा कऽ के देबै खाय लए गेल जाइ छी साग बनबऽ अपना बौआइल फिरे हे आ आ बच्चा हमरा कपार पर धऽ दे हे भौजी ये भौजी हँ, कथी भेल बौआ ए, भैया को न गेल केना कतऽ गेलै मुँह झौसा कऽ कथी नाम लै छियै नहीं है घर में नहीं है ओ कतऽ रहतै ओ भरि दिन बौआ से अहाँके थाह नहि हबऽ हे भौजी हूँ कहू ने आ हम मगर बड़ी सुंदर लागै छी धू की सुन्दर लागब अहाँके भैया तऽ हमरा टेंशन दऽ देने हबऽ धू की सुन्दर लागब हम भक है भैया तऽ पागले से छोड़ दियौ ने ओकर की पाछू पड़ल छै देखियौ ने बच्चाके रहतै तब ने हम भनसा कऽ कऽ देबै ओकरा खाय लए तऽ हम हमरा तमसा कऽ चलि गेलैए मगर सही में आइ भौजी अहाँ मेकअप सेकअप करने छियै ने पूरे टॉप लागै छी देखै लगी हँ की टॉप लागब उ केना छै बिट्टू बिट्टू कोनो काम छल ग आय कोनो काम छल ग काम तऽ रहे अहाँ से बहुत गप सप करे के रहे कहू ना तऽ गप सप कोन गप सप करे फेर भैया गेल ये कोना कोनो नहीं चलि था आयल? यौ उ मुझौसा कतऽ गेल से क्या नहीं गेली हम कतऽ जाय घर पर थोड़ी रहे है उ ओकरा बहू बेटी से कोन मतलब है खाली बौआ है के भौजी एकटा गप रहे अहाँ से कहे के कहू ना बौआ कोन गप रहलै या अहाँ हमरा बड मन पड़ैया मालूम यऽ से यौ धू की कहू हमहूँ अहाँके बहुते मन पड़बै छी लेकिन की कहू अहाँके भैया हब से है भैया के मारू ने गोली धान कटनी में सीजन छै ने हँ भेज दियौ ने बाहर कोनो धौ कतऽ पंजाब, कतऽ पठा दिल्ली। दियै? आबऽ दियौ अहाँ भैयाके हम बात करै छी ओ चलि जायत ने तऽ अहाँ हम अहाँ तऽ छेबे छियै ने आब दू गोरे के बीच में तऽ बुझै छियै दीवार वएह छै तऽ ओकरा हटाइए दियौ ने वएह ठीक रहतै हँ आ बाद में तऽ हमे अहाँ छेबे करल छियै जे हेतै ओ तऽ हमे अहाँ छियै भए गेलै हेतै अहाँ भैयाके आबऽ दियौ हम कहै छियै भैयाके से पंजाब चलि जायत धान कटनी है ने ओकरा हम पठा दै छी तब मगर- ओ चलि जायत ने तऽ अहाँ हम रहबे करब बढ़िआँसँ हँ तऽ जल्दी भेज दियौ अपना आरके ठीक नहि है दिअ तऽ भौजी कहुना कऽ अहाँ मिला कऽ भैयाके भेज दियौ कोनो बाहर आ तब तऽ हमे अहाँ छेबे करल छियै तऽ हेतै बौआ जाउ भैया आबैत हेतै जाउ जाउ नहि तऽ हमरा बजतै जाउ लिअ जाउ लिअ जाइ छी एखन तऽ हम हेतै लू जाउ, बौआ हम जाउ बात- भैया आबैत हैत जाइ छी ओकरा हम पठा दै छियै धान काटे लागी अथी के सीजन है धान कटनी के पंजाब पठा दै छै जाइ छै ओकर कपड़ा और कनि सहिते लागी आइ मुझौसा के आइ पठाइए देबै चुपे चापे आइ पंजाब आइ बैठू तऽ बेटी हम कनि पप्पा के कपड़ा सैत दै छियै बैठू तऽ हम कनि कपड़ा आर सैतै छियै हँ भए गेलै खाना ताना का ई बैग कथी लए निकाललियै गाम जेबै हँ अहाँके हम गाम पठबै छी हमरा पठेबै गाम हँ अहाँके हम गाम पठबै छी हटू नहि लऽ तऽ चलि जेबै हमहूँ ने लाटे मे ससुरारि हँ हम नहि जाइ छियै अहाँ जाइ छियै ससुरारि माय फोन तोन केने छलियै हँ अहाँके मम्मी फोन करने छल ग कथी लए केने छलियै लू ई पकड़ू गाम जेबै अहाँ जेबै गाम हे मुँह हाथ धो ने दियै ई कथी लए पकड़ा देलियै दुनू गोरे जेबै ने नहि अहाँ अकेले जेबै हम नहि तऽ जेबै असगरे रहबै अहाँ घरमे हँ हम अकेले रहबै चुपचाप ही जाओ देखा दो तोता आम के घर वाली सोना चांदी पहने के लपकल लपकल साड़ी पहने के सोना चांदी बना देलकै ना काने बना हमरा कथी बना देलियै ग जाओ चुपचाप आ पंजाब कमाइ एते लागी एते ई झाँप जे पिन्हने छियै तऽ नहि भेलै नहीं हमरा सोना चांदी चाहिए हम नहीं एना करब जाओ अहाँ सोनो पंजाब जाओ चानी अहाँके लाबि देब ई झाँपे के पुरान हुअ ने दियौ नहीं हम नहीं कुछो बुझै छी अहाँ जाओ पंजाब हम कुछो नहीं बुझै छी धान कटनी है धान पहिले कटनी खाय जाओ लए दियौ ने हमरा तब ने नहीं जेबै खाय ला चले नहीं अहाँ चुपचाप जाओ पंजाब अहाँ जाओ तऽ कोबी और में पानि तानि देबै तऽ हम जायब हम दऽ पंजाब देबै हम अपने धऽ देबै हम अपने करे वाली छी अहाँ जाओ एहिमे कपड़ा आर देलियै हमर हाँ सब किछु धऽ देले अहाँ जाओ ना पहिले सएह तऽ देख लिअ अहाँ अपन साड़ियो आर ने धए देलियै मुँह झौसा दिमाग नहि चाट पकड़ के धरा भाग ना सा। आर तोरी के जाड़ में हमरा जाय के मन नहि होइया। लिए ठीक छै तऽ आब अहाँ कहै छियै तऽ हम जाइ छियै, बुझलियै? लेकिन बढ़िया से रहब। हाँ बढ़िया से रहब, जाउ ना अहाँ। मुँह झौसा भने चलि गेलै। आब हम आर उसना जे मन से करबै। बदर खसुआ दीवार छलै बनल, भने चलि गेलै बदर खसुआ। भैया छै कि चलि गेलै? देख लेतै तऽ हमरा तऽ बड भीड़ छै बाबू, की करतै नहि करतै गो। मगर नहि देखै छियै अङ्गनामे कोइ नहि छै बाबू, इएह मौका छियै गो। फेर घर सरमे हेतै तऽ हमरा तऽ मारि कऽ सुता देतै, की करतै नहि नहि। मगर कोइ नहि बुझाइ छै। छै भाभी, ये भाभी। के है? ए एतऽ बैठल छियै। ए बौआ यौ बैठू ना, आउ ना। भैया भैया गया? हाँ हम अहाँ भैया के पठा देले था है। ओ भैया तऽ हमहूँ चाहैत रहियै। आब अपना आरके फ्री से रहि सकै छी। हाँ अपना आर फ्री छियै कि भैया के हम पठा देले बोरा कइस कऽ, कपड़ा आर कइस कऽ। लिअ ने तऽ आबू, चलू। चलू। फेर घर में नहीं है ना भैया? सही में नहीं गेलियै है ने? यौ, साँचे कहै छी, चलू ना। फेर अहाँ जब कुछ गड़बड़ कर देबै तऽ भए गेल। नमस्कार। नमस्कार। हम अहाँ की कहै लए चाहै छी, अहाँके घरवाला विदेश जाइ है तऽ मतलब गलत समझ नहि राखब। आ ई कहै छै ने गाम घरमे देवर भौजाइ फसल छै, देवर भौजाइके चक्कर छै, ई नहि राखब। घरवाला घरवाली पवित्र रिश्ता है, एहि रिश्ताके मजाक नहि बनायब। अहाँके घरवाला अहीं लागी विदेश जाइए ने कमाइ लए, ताहि खातिर हम सबसँ विनम्र अनुरोध करै छी, ई गलत काम नहि करब। जी हाँ, नमस्कार। धन्यवाद।